हे भगवान, ई राइते जे खेलकै एठा कुटहा राखि देलकै गे हरा शंखनी। आइ लोग भोरेसँ निपलकै पोछलकै, सेटा हमहूँ निपलू पोछलू। आँय, आ एठा कुटहा आनि कऽ कल लऽ कऽ राखि देलकै। कहै छलियै सर सफाइ आइ बहुत बढ़िआँसँ रखना जा साल छै। ई की एकरा एकरे एहि एहि कुटमे लक्ष्मी एतै गे? गे हरा शंखनी, कोना गेली? ई कल लऽ जे खा लेली आ छिपा छिपा जे एहिठाम राखि देली। आँय? अरे फुसिया फुसिया बात ना हतन तोरा भोरे भोर की भए गेलै ओ गे? रे खा लेलको एक सेटा कल लऽ कऽ एहिठाम कुटा राखि देलकै। हमे फेकबै आइ नवजा साल छै, सर सफा राखबै। हँ, कथी लए धकरै छियै ये? कथी रहै छै धकरै छै गे? बालो सब धकरै छै हमे घर में। धकरै छियै घर में बालो सब धकरै छै। ई की छै? ई की छियै? छिपा छै की छियै? सुझै नहि अहाँके? ओहिठा कुटहा जे खा लेलही आ कल पानि के राखि देलही, तोरा कहने रहियो ने। हमरा जा रहल छलै भोर से, तब आनि के कल पर राखि देने छै। अहाँ के हरदम बेमारी पकड़ नहि रहै छौ। आइ जड़ी जड़ैया दाम न छौ, काल्हि गर्मी दाम न रहै छौ। ए बेसी हमरा नहि बाजू। अहाँ जे काम करै छै काम करू आ चुपचाप जाउ। छिपा राखल छै साइड में, तारा की खाइ लए मांगैया? गै तऽ सफा करबी ने, एना घिना के कल पर हाँ, एना राखबी। घिनायल रहतै। नया साल छै, सफा करबी, एहिमे लक्ष्मी एतै घर में, हाँ। बरकत हेतै हमरा। नजका साल छै कहलू मांस आनि दे 1 किलो, तऽ कहाँ कहली जा आनि दे 1 किलो मांस। मांस। मांस खाय वाली नहि तऽ आइ नया साल छै, हम मांस आनबो घर में, माछ लाबो? तऽ नहि आनबै तऽ वही रहत छिपा आइ पर। नया साल में लोग दालि भात 5टा 10टा तरकारी तरुआ भुजवा खेतै, एकरा मांस आनि कऽ दही ने। हाँ। पीस तऽ अपना लागी ने अहाँ तरुआ बघरुआ खेबै। अहाँ तऽ बेसनो छी तऽ देर माछ मास पर सुरता नहि जाइए। हम तऽ साखट छी, तऽ हमरा माछ मास सही कि नहि चाही एक साल में? वैष्णो रह छियै, कुछो छियै, मांस नहि आबऽ देबो अंगना में नया हाँ, साल तऽ में। नहि आबऽ देबै तऽ हमहूँ कोनो काम नहि लोग करब। अंगना में खीर रे, पूरी रे, बघिया रे, सोहारी रे खेतै, तरुआ बघरुआ भात दालि पापड़ भुजिया। किया ऐठ कुट खा लै छियै, राखि दै छी? तऽ राखनियो रहबै, अहाँके केओ छाती पटैया तऽ जाउ ने करम आ खायम, हमरा नहि कहू। तब देखै छी ने, बाप के ओते संपत्ति छौ, घर में कोनो चीज के भाग हे, हमर बाप के नहि नाम छौ। नहि लिअ, हम कहि वृद्धि देलहुँ। नहि छौ। अहीं के घर में वृद्धि नहि सिखलो रहत। छी, हमरो घर सिखबै छी, ई एहिठाम सिखबै वाली ने बुढ़िया। ए, की भेलै गे? की हैत, भरि ना चिचियाइत रहैया बुढ़िया, ढकरैत रहैया। अनैया तऽ की भेलौ गे? ई की केना छौ? ई एठा कुठा जे राखि देलकै, नया साल छै, लोग धोइ धपारि कऽ नीप पोछि कऽ, लोग एकदम से लोग चूह चूह अंगना घर के छट छट केने छै। नया साल छै तऽ नया काम केलकै या, आइ के बाद नहि करतै नया काम। ई नया काम भेलै? लाबै दूटा लोग के हम देखबै लए। नहि दूटा लोक- लाबै। मैं गे छोड़, हटा हार मानी झगड़ा चल छुटा। ने, ई कथी छै एठा कुठा? और एकरा फेंक दे, सफा सुथरा कह दे। हमरा आर के जाइ छी नया साल में हमे प्लानिंग। फेंक देबो हमे? अरे की भेलै? वो खसा देबो ओकर, एठा हम फेंकबो। जोर से जो ने फेंकिया बो खेलको, तोरा धो ने। ये कथी लए बुढ़िया के बात सुनै छियै, हाँ? अहाँ खेलियै ये? तऽ के खेलकै? हमे हमे तऽ खेलना खेलियै। चाह ए तऽ साग खा ले छौ, कल पकाइन के एठा कुठा राखि दै छौ, हम सब दिन धोबै। लाबै दूटा लोग ऐठा कुठा कतऽ के राखि देतै? खाना बनबै छै घर में के राखि देतै जाकऽ कल लग कल राखि देतै। बनाबलकै, धोइ के फेंक देतै, थारी धोइ के राखि देतै। अरे छुट्टी हेतै तऽ धोतै गै। जा रहै छै भोरे से नहेलियै चल सुनेलियै जा रहै छै। ए, नहि। कुल्हे लऽ के राखि देले। एने या, एने या, कपार छौ। चस्की पर मौगी बिगड़ चस्की रे मस्की ऐठा मस्की कुठा। मैं गे आज जे छै 7टा तरुआ बगैर गौने के कर, पेश 5टा बड़ी झोरी बगैर गौने के कर। कई बहु का करतो छौ न लुइर। कथी लए हम करब? कर जा का तऽ अंगना भूल मे माउस नहि एतै ने तऽ माछ नहि एतै। कचरी बनेतो बो, आ बैगन के तरुआ खइहा, आ अथी के सजमनि लोका। और अपना आर का दुनू मैं पुता एक पार्टी में छै जे मस खोकी। अपना आर का दुनू मैं पुता जे वैष्णव, एकरा जे छै से नया साल में हड़ताल रहते एकर, आ अपना आर का तरुआ भुजवा होइत रहते भरि दिना कुल्हा बैठ के दुनू मैं पुता खाइत तो रहबै। भात आ साग रहो तो कल पर राखल का, माउस आनि के दे ने, हड्डी गुड्डी खा लेतो, कल पर जाके राखि देतो। कथी लए नहि खेबै? ओ आनि देतियै तब ने, ओ हड्डी नहि लाबे, गुड्डी। नहि लाबे माछ मौस। हे, मांस खाइत खाइत देखै छी ने एकटा दांत अगाड़ी में बढ़ि गेल छै my. अहाँके कथी गड़ैया मुँह में जाकऽ? आ तऽ हमरा नहि गड़ै छै तऽ ककरा एकरा गड़ै छै? दांत तऽ हमरे ने गड़ै छै नग मे। नहि गो मे, कहलियै जाइ छियै किलो मांस आनि देबै कीन के, खाली मांस आनि देबी, 1 किलो मांस आनि देबी। मोछ आ, बड़ सुरता छै मोछ। अपना के तरुआ बघरुआ झोरी बोरी खेबै हमरा कथी कहियो एकरा मुंह में हाँ, लागि एनिया, जेतौ एनिया। बैगन ना लाबिह कोबी ना लाबिह ए, नया साल में करै छै केना केना सुंदर खसुआ। लागै छी। भागो ने। एने सुनू ने भागू ना ओना सुनू सुनू अहाँके राति कऽ आनि देब कुकरमे बना देब असगरे टाला बाड़ीमे जा कऽ अहाँ हँसूत लेब आ चलि आउ नहि। बात बुझू हम नहि बुझै छियै बात ओकरा बुझू की कहै छी ए, की कहै छी हम्म। की कहै छी की दुनू कहै छी प्राणी ओकरा? बात करबै हम तऽ ओहने बुढ़िया के जो ने देहमे बाजार सुइया है, करे लगै छै जो ने बाजार जो ने कोबी लए लिह बैगन लए लिह हे देखी गले कन फुसकी करे करते कथी आर हमर घर लाग बुढ़िया मुठिया के अपन तर में राखि लेने छै कोनो बात कहै छै तऽ कोनो बात नहि सुनै छै कदाइ राति कानि देतै मौसा अखन खेतै अपना बड़ी झोरी एनिया। रंग बिरंग के पकौड़ा नया आरू। साल में जे छै ने नया साल में बाबू जे छै रे बाबू ई हमरा दौड़ा के मारि देतै ई हमरा ओहि बतला नया साल जो हमरा तऽ खुशी से कहै छियै मन भूसी भूसी भेल जाइ छै अरे सुन 2 किलो बैगन लए लिअ कोहबा बैगन तरुआ कोहबा? करबै हाँ। आ नमका लए लिअ ओकर मने झबुआ करबै झबुआ हाँ आ 2 किलो कोबी लए लिअ कोबी फूल कम भावि कऽ तरि देबू देखिए मैं गे हर महीना झगड़ा छूटा अपना आर लए तऽ सब्जी लाइए लेबो हाँ आ एकरा लए जे छै हाँ मुर्गा के टांग हाथ काटि के जे फेकना रहै छै से लए कऽ चलि ठीक है तऽ मछिए मछिए पर मन जाइए है तऽ ओकरो मन राखऽ पड़तै ने नया साल में नया साल में यह लोग दालि भात तरकारी तरुआ भुजवा झोरी बड़ी खेतै कि मांस लाबे अंगना तबे कही ओकरे कही ले फरिछा हमरा कथी कहते अपना ल बैगन ने यार मुँह केना होइए नहि लाबै मांस आइ नहि लाबै तऽ नहि लाबै नहीं एतै ने हमर ल मांस तऽ ओकरो ल कोनो सामान नहीं एतै हटिया से हम कहि देलू हाँ गे हाँ देह में मांस नहीं छै एकरा देखै छी बच्चा जहिया से जन्म लैया तहिया से देखै छी काठी भेल जाइ छै खे नहि दही देह हाथ सोगर हेतै तब ने बच्चा के पाबैने दिन मांस लाबऽ देबो घर पाबैने मे एना करू पाबनि मे नहि आइ जे लाबऽ छै देबो से छोड़ि दियौ हम नहीं छड़े वाला छियै हम खेबै तऽ खेबै अंगना घर निपलियै आइ पोछलियै काल्हि। रे अंगना घर निपलियै पोछलियै धोलियै सब चीज बढ़िया से करबै कि आइ मौस आनि कऽ हम कदी मछा करबा कुल्हा चुल अपना नहि हो। खेबै। एकरा साइयो नीक बेटबो नीक पुतोहुओ नीक पोतो नीक पोतियो नीक क्रिया खायब ककर हाँ आइ जे छै से आइ लए कुछो नहि हेतै आइ आ काल्हि एके भेलै काल्हि खिना अहाँके मांस आनि देब अपनासँ बना देब आ अहाँके जे संगे संगे बैठ कऽ खिया देब तू बैसलो हमरा छियै? बुते नहि हेतै हम तू आनबै बैसलो तऽ आइ छियै, आनबै बना आ नहि हेतै तऽ नहि हेतै ये नया साल छै घर के गार्जियन लोग किछो देवता पितर ला मंगत मांगना छै एकरा पूरा हुआ दियो अपने आर ला दुनू प्राणी ला एकरो बाप बैसनो छै कैसे ले एबै नया साल दिना मामो ये तू मछा खोछा देखते तऽ खेतै अंगना मे तऽ कथी अहाँ के चूल्हा मे नीन हम साइड में लए जाके नीन लेबै ना तैयो अंगना मछा भए जेतै हम नहि आबऽ देबौ मछा मछा नहि नहि देबै तऽ देबौ हेतै हर हर खटखट हेतै आइ नचका साल मे हर हरे खटखट करके हेतै भार साल हर हर माछ खटखट खौकी हेतै। माछ खौकी हमरा घरमे चलि एलै हे भगवान ई एकरा नींद मे एकदिना सुतल रहतै हम कंठी बान्हि देबै एकटा बात है तो हँ मैगी हम या कनिया साँझ खिना बाजार चलि जेबो निर्मली हँ ओहिठिना जे छै से होटलमे हमरा आरके दुनू प्राणी एकरा जे खायके हेतै खिया देबै नया साल ओहिठिना हैप्पी न्यू ईयर मना लेबै साँपो मरि जेतै आ लाठियो बचि जेतै भरि दिना तोरा संग रहबो ई हर हर खटखट करिते रहतौ बुझली ठीके ओना दोकानमे जाकऽ एक कटोरी खिया दिहे निर्मलीमे हँ भरि दिन काम कर। जते खायके हेतै खिया देबै देखै छी ने गाल आरू चकटि गेल छै हाथ आरू मे देखै छी नस आरू जागि गेल छै मांस आनि कऽ दही ने एतेक तऽ फुलि जेतौ मांस के तोरा रस आरू नस में जाइ छै तऽ नस फूले छै कि नहि ये हाँ बुझा तब ना कोई खेल रहा भाई देखी, हे। मौसे बा बात लाबैया हाँ हाथ नहीं लगाने का हाथ नहीं लगाने का ना जा साल में तोरा तऽ लगा देबो ओकरा तऽ ओकरे कहै छी तोरे लगा देबो। हमरा लगाने का लेकिन पुतोह को नहीं लगाने का ई के छौ हमर सास छौ हाँ, हमर सास छौ हाथ नहि लगे हाथ नहीं लगाने का हाथ नहीं लगाने ए का हमरा हाथ छूट जात कनी कहू समटा ना रहलो ओकरा गलती बात। कतऽ के भाषा सिखली हाथ नहीं लगाना का नया साल में गोड़ लागियो न गोड़ गोड़ की लागत ओकरा अरे मैं गई सुन न हमर गोड़ टूटल छै गे हम जे जाइ छै से हरदम लड़ाइए करे फिराक में रहै छै ई बुढ़िया हम जे जाइ छै से बैगन कोबी आलू टमाटर भंटा धनिया पत्ता मुरई साग आ, जल्दी अथी जो। खेसारी साग लए कऽ आबै छियै। साग की करबी? खेसारी साग हेतै नया साल ऐ, मे। खेसारी साग नहि। कोबी लिह, बैगन लिह, मुरई लिह, टमाटर लिह, धनिया पत्ता लिह, बोरी लए लिह, हैं? तकर बाद करैला लए लिह। साँझमे हम या कनिया चल भाई, नया सालमे करैला तीत भए जेतै तऽ बाते नहि। नहि लिह, ओ छोड़ि दिह। जाय दे तारे, मेकअप सेकअप कर कर हम रेडी भए कऽ। जाओ। मेकअप वाली। अहाँके के करे जा कटैया? मौस पर कते नया दाबरी? सालमे हम चाहै छी मौस पर परिवार कते शान यऽ एकरा? मौस भात पर खैया, मौस तऽ भात। नून भात केने पर से खा रहल पता नया लगतै? साल छै। नया साल छै, मौस अंगना आबै ने देबो हम, नहि आबऽ देबो। हम चाहै छियै दुनू टाके केहन मिलान रहतै, नया साल सुखमय जीवन बीते। आ ई बुढ़ियो तहिना तमसा, तहिना कनियो तमसा। तोर कनिया कहै छौ किलो किलो मौस लाबै लए अंगना। चल, हमरा पैसा ला, तरकारी आनि दै। दै छौ रे, रह न रे, देखै मैं छियै। 50 टका बेसी के दिए कनि अथी पान आरू खेबै। एक क्वार्टर चढ़बै ल, एक क्वार्टर चढ़बै ल। भाई नहि पीबै। जोड़ कऽ देबौ। कोबी छै 60 टका किलो, बैगन छै 50 टका कोबी किलो। 60 टका, 100 टका छै। तू जा जा, कभी हम किनै नहि छै, अरे किनै नहि छै रे बकलेलहा, हम किनै नहि छै, हम नहि बुझै छियै, तोरा पियै लए देबौ। तो बात में ने पैसा ठक दै छै। केने गेलियै? ई एते कमबै छै ककरा लए? हमरा तऽ से लगैया हमरे लए कमबै छै, तऽ हमरा उड़बऽ देना। बाते ने बुझै छै बुढ़िया। लाग माय, ला ला ला, नहीं की पैसा ला ना। जो ओकरा लए लिह, काका छौ ओहिठिना, ओकरा लग पैसा छै, कहलकै पठा दिअ, हम एतै दए देबै। जो आ सब चीज लए कऽ जल्दी आ। गेलियै, कहलकै पठा दे, एहिठिना दए देबै हम। टेंशने टेंशन रहैए घरमे। जिंदगी भर टेंशने रहै छै एकरा। बग, तोरा तऽ हमरा बैठैयो के नहि मन कहैए। के कहलक आबि कऽ बैठे लए? ई तऽ सटिया कऽ आबि कऽ बैठलियै। बैठैयो के नहि मन। बैठियो कऽ आबि कऽ रौदमे बैठलियै, जाड़ नहि हेतै? आ बैठे वाले तऽ बैठल रहना श्राप के बैठतो। नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिलाके वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, घंटीके निशानके सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू।